सारी मौगी के कहलिए पीफी सैत के धा देवे के कत्ते धैने है ये या धा देने है के धा देने है मौगी या। ए ठंडा आइसक्रीम, ए आइसक्रीम खावे दिया पुता। ए अभी जा जा मौसी के लगे रे। हाँ कथी? या। ये आइसक्रीम वाला है। हाँ। अब आके दिन पाइलिए यार। आई कतारी आओ ना, आई कतारी केना देह में भिरे छी, देह गुरगुर आइया। आइए अते दिन तक कैला आइलिए, बीच बीच में आबो पड़े। आ नहीं दिया पुता के छठियार चली वही में चली लाई। है अहाँ दिया पुता के छठियार करे में लागल छी आ हमरा सबके ई आइसक्रीम खाइ ला आत्मा जरि जाइए। आ देखियौ आजकल धिया पुता के छठियार साले साले होइ छै, बुझलिए ना? बर्थडे दिया कहै छियै। ए ओकरा बर्थडे कहै छै। दूर जाओ, अहाँ बड़ मजकुआ छी। अच्छा लिउ आत्मा जुड़ाउ, कोन कै रुपया वाला दिउ? हे एगो आइसक्रीम दऽ दो आ दूगो मकई के अथी दऽ दो। पहिले ई दऽ दू, ई खा लेब तभी देब। सुनू। हाँ। पहिलका रेट नहीं रह गेलै। तऽ कथी? आब अहाँके एकर भऽ गेल 30 रुपया, जे 20 रुपया में खाइत रहली ओकर भऽ गेल 30 रुपया, आ जे ई रहलियै 10 रुपया में खाइत एकर भऽ गेल 20 रुपया। हाँ तऽ लाउ ने दोसर दिन पैसा लऽ लेब। दोसर दिन? हाँ। तऽ दोसरे दिन खा लेब। ये ओना केला बजै छी सब दिन अहाँ से किनबे करै छी। आया ओना केला बजै छी सब दिन तऽ अहाँके खिएबे कर। ये बौआ ओते सुंदर छी से नहीं देखाइया, कनि ओहू पर तऽ माया दर एक दू लाउ ने एगो आइसक्रीम दोसर दिन ढवा लऽ लेब। अहाँ कोन एंगल से सुंदर लगै छी? नीचा से ऊपरी तऽ छुछुंदरे लगै छी। अहाँ से नीक सुंदर सुंदर कर अहाँके तऽ देबे ने करै छै। अहाँ कदी पटिया भेलिया? ये पटिया बनी लिया। हाँ। पानी पिया देब, घर में बैठा लेब कनी। हमरा पानी नहीं, हमर घर मौगी एके बेर पिया दे है मौगी, घरे में पी के अबै छी। अहाँ कहू ना ढौआ है तऽ लावा, ना तऽ सिटी लाइन पकाउ। काल्हि आइए साँझ में लऽ लेब, लऽ। हम अखने लेब, दोसर बड़ा वाला ना बुझियौ, बड़ ठकने छी अहाँ सब। ये कहिया अहाँके ठक लेल अभी हाथ में ढौआ नहीं। बराबर अभियो यहाँ पर 375 रुपया बाकी है पहिलका। भाग जा कि तीन हे, सौ पचहत्तर अहाँके धिया पुता ई। आ मजाक जे कैली ओते। रे बा मजाक कर दे के मतलब हम गर्दन काट लू। सदाबदी। सदाबदी मजाक से न होय छै, पैसा हबे त लाब, न त आइ से व्यापारी ओहन हम न कर छी उधारी वाला। एकटा मकई के द। हे प्रसादी बुझी छी सत्यनारायण भगवान के कि एगो दादा खा ले छी। ये उ 10 रुपया के चीज है कि ना? 10 रुपया है, भरि दिन में हम 10 गो बेचबी त 10 रुपया फायदा होतै। लाउ ने, एगो लेबै त कथी होतै? नहीं नहीं पैसा देब तभिए फाड़ब। पैसा लेब कि रे? हाँ। त कुल्फी ला लाउ एगो, हम पैसा लेब। हाँ, ई भेलै ने मर्दा बाबा वाला बात। हे आब जे मन से कर। रे बा, रे बा, हे, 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 मौगी, हे, रे बा, रे साइकिल, हे, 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 रे के मौगी के, रे के, रे बा, रे भाई गेलै, रे बा, रे मर्दा बाबा का छाड़ पुजो बा। हे, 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 दार, हे, हे, दार कुत्ता, हे, दार, हे, हे, सार कुत्ता, तकबीर दो, सार सब के हमरे बराबर नजर आओ, सार हम उधार देबू सीधे। केहन मौगी हो बाबू, हो निर्लज, केना हो ना बात में उलझा देल कि आब गायब भऽ गेलै अथी लऽ कऽ। सारा ये रहबे न करबै, ई मौगी बड़ चतुर है। ए ठंडा आइसक्रीम। आइए के यहाँ के मार लगा से कहू ता? हमरा हमरा तोरी मारल, हम अपने ताले दी जाओ। तो ये ना तो हुचक हुचक के कौन जीते नहा के कते मार मारने हबा? हम थोत फाड़ लेब। शर्ट के फरब ला ना, पूरा भैंसी के अथी धऽ दै छी, ओछरा बिछाना कऽ दै छी। कैला अपना तो तय दिन 5 रुपया के दाल बुत की दे की दे दे। ये धिया पुता रह गेलिए। आ, धिया पुता। देखी न, देखी न घौना केना पसारिए। हे सुनो, गांव में जे कोनो सामान बिकाय वाला होती ना त हम कीन देब। उठ। ए आइसक्रीम खाब, आइसक्रीम। आ, या या आइसक्रीम, आइसक्रीम, आइसक्रीम। आ, इहो कोढ़ीबा के एखने आबऽ के छलै, कते बढ़िया हम भुलाबै छलियै। कोढ़ीबा अखने चलि एलै, आब हमरा किनही पड़तै। ए आइसक्रीम। रे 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 रे, लूटा ना। रे लूटा ना। ट्रैक्टर बुझी छी कि छरपी छी? हाथों के इशारा देबे ना, सीधे टायर पर छरपी। तेना दी थम तो यहाँ। हे, 20 रुपया दे छी, हाथ केला लगबै छी? ए तो हम तो ना थोप दाय थी। हाथ मटिया के आयल छै। हाँ दादा, पुला मत आती आयल थी। पूरे गुंजा जगह लगै छौ। तथा था। हट। ई दूध पर हम हद लिया, हम पानी ले तो धो लिया। पानी लगे रे दोले छछड़िया के हट रे। एक के देखै छी। या या ना। हमर भाव दिया तो देख, हे, ये निर्लज्जा, केना हमरा देवर के मार छी? हे निर्लज्ज, यहाँ के देवर के ना हाथ लगबैया। हे, त सामान देख के नहीं लेते त कदी सुन के लेते? सामान देख के लेती त सामान में हाथ लगा के त ना लेते। भौजी, हम ई पुला मत तो या ललू ला। ना साइकिलो किन ले ले। अहाँ के ढौआ से ना मतलब। पहिल का पैसा लाओ ना। ये कथी के? अच्छा रे, आ? कै रुपया के खेने छै हमर? तोहर हाँ 35 में थे 15 देला त कते रहला? हिसाब 25? हाँ। 25 में थे फेरो 25 गेल त कते रहला? दिलो दिलो रुपया। तुरे बारे कोन रंग के हिसाब दे रहल के ये पूरा। हे खबरदार, गांव में आबै छ बेच आ झूठ फूस बोल के कस्टमर से ढोआ ठकै छ, दुए झापर जे मारबो कि ने? ए, खबरदार रहा रहो, दुए झापर मारे छियै, कते पूछे छियै? खैना के छै रे? हां देखै छी? जबरदस्ती खैने है, ढोआ देने नहीं होता। पूछी त ई हो। ए, कथी से पैसा के पैसा का पैसा लाओ तब मिलत, नहीं त नहीं एना मिलत। करू ना, जाते घर घर आर लिख दो। घर घर आरी कैला हमर सुपत त देही न सकै छी। ई, अपने त छी पिस्टल लिपिस्टल लगा के हीरोइनी छी। त तू आ देखियो, ही ई क्या ई क्या कैला से न क्या है? हमर भौजी है। भौजी आओ रे बा रे रे, जो ना इंडा में डूब के मर जाइ है तो अपना देखा भौजी के देख। अथी अहाँ के कथी से मतलब से कह? हमरा कथी से? हमरा 10 10 वाला ई एगो। 10 वाला नहीं, 20 वाला है। है है एक एक सेकंड में भाव बढ़े छै। सब चीज के दाम बढ़े छै, कथी एकर एकर दाम नहीं बढ़ते, ओतबे अड़कल रहतै। ये ना करो ना तो अपनो भाव वही पर धो ना दो। हम अपन भाव कैला देखियो, सब चीज के नूनो के भाव बढ़ले, तेलो के भाव, मिरचाइयो के, तो हमरो सामान के भाव बढ़ते ना। नहीं नहीं, हम सब नून सब खाय छी से तू ही एकटा हुरै छ। रे नून सब खाय छै, ओ ना ना होइ छै, ओ आओ तू पा अहाँ थान रहो हो, हम मतो यानी लेबे, हमरा एगो ई दबला दा। ई तिलम वाला। हां तिलम वाला। एकरा 30 रुपया लगतो तिलम वाला के। दाना हमरा 30 ए! रुपया। 30 रुपया, 30 रुपया बाप कमा के दे, चलो ए जैसा चलो। हां दादा, अरे हम देबे, हम देबे। हां रे बुआ रे, उठो ना। सुन सुन, एना के के घूम लेना। हाय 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 हाय, ओ तो खा पढ़ी बा दी अब देख देख केना करे। ए ए दांती लाग गेल छोरा के। ए ए दांती चप्पल सुगा, ए चप्पल रे। ए हाय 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 हाय, ए दांती लाग रे। बड़ी- माया ना लगैया। माया उ तो धिया पुता के बाप बना वाला तुकले ना। तब सोच कि देव रे तो दिया जका अभी शादी करै छियै। हम तिलम ले। तिलम लेबे ना। हाँ। काहे ना भौजाई के तिरा देबे। हां उठ। रे रे दांती छूट गेलै। पकड़ के के नहीं छोड़ा, सख्ती से बेस्ती बात करा के दै छी घर में। ढौवाला तिलम ले। तिलम में हाथो ना ढौवाला 30 हम रुपया। दाना दह तहु भाव खाइ छ। ढौवा देबे कि ना? नहीं, खपटा देबो लेबा। नहीं है तब जाओ। ई ला अरे, आइसक्रीम खा। हम चप्पल ला तिलम दा। रे छोरा बड़ा हम ढोआ रे, दै ई चप्पल पहन के तो हम झोरा फिरे न जाइ छी। ए ओहन भाग होबो न करतो। ए वहां एकरे है। देखि न त हम आइ। ए छोड़ू ना। ई भिखारी ला त दाता त तिलम अपने आप के बिकाना जाओ। तेला तिलम दाओ। ओ बाऊ रे बा रे सार रे, कहिया के धोइले छै कि ना धोइले छै? ओ बाबू सार नाक में घुस गेल गंध हो बाबू। हौ दम धरा दह एगो। कथी भेला? रुक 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 रे सार, ई 30 बरफ रुपया छौ कि ने? 30 रुपये। अब नहीं केवल 60 रुपया के चीज। ए तनी उ दनी बेथी भइल दिहा। आय? उदला उदला वाला बेथी भइल दिहा। थूक धके ध दियौ। ए थूक ध दियौ ओइमे खखाड़ के उज्जर रहै छै। तथा ध ध ध दियौ। हाँ। नुनगर आ तेलगर दुनू लगतौ। दादा हे, बड़ी अथी है ए, गए। कहैया देवरा के से नहीं बुझै छियै। अहाँ के दिमाग में ऊ बुझी सकले बकले हो आ सकले। यहाँ के दिमाग नहीं है जे उ अकलेल बकलेल त हम कहते छियै। हम नहीं थी ता तू ये चुप बुझै ले छै ने? ना। से त दिमाग से लगै छै सार। डाला कम से कम तऽ इहो तऽ बुझे के चाही ने कि बैलो के भूख लगे छै। सट्टा पट्टा केनाइ के मतलब कथी? ओकरा बैल के हम थोड़े भूखले रखने रहै छियै। ए आइसक्रीम के ए रुका रुका, अब बहुत दिन के बाद देखलियै हन। ना हो, कनी कमौटी में छली लागि गेल कहा ना। आ कमौटी समौटी में तऽ आइ काल्हि के समये उहे है। आ हितैषी बिसरि गेल हो, पहिलका चिन्हबो ने करै छौ। ए तोरा मुँह पर देखबे ने कलियो होशियार चंद भाई केना है हो? ए, ना केना भूलबो हमर देने तोरा हितैषी हम भूलबो? हम तो राइतो में जे सपना देखी तो तू ही रह जाई अब। तऽ केना हितैषी कामयाबे राखे पड़ले ना? हाँ राखे पड़ले की कहा ना, कथी सेवा करियो? आ तऽ सेवा करा तऽ गर्मी महीना में ठंडा ठंडा कुल्फी खियावा। ए कुल्फी? हाँ। आ सुने ना, ओना कुल्फी के दाम बढ़ गेलै पहले से। आ, ओना तो तू हितवन आदमी छा। हाँ। त तू तो ओहिना तोरा ला एगो दूगो खिया देत रहलियो। हाँ। हाँ। आ, लेकिन कनी अभी मोटकाव है त कनी मनी जे आ तऽ उ सब तऽ आगा पाछा होबे कर आ जेबे करबे ढौआ। अखन बुझबे कर जो हाथ खाली है, खेती पाती में सब लगा देने छी ढौआ कौड़ी। हो होशियार चंद भाई। हाँ। हाथ तोहर खाली हो ना? हाँ। सर हमरो डब्बा खाली भ गेलै। एना करे ना हितैषी तऽ अपना जगह हेबे करे। आ दोसर दिन आ बोहनियो नहीं भेल है, जानबे करू छो गरीब दुखी आदमी छी, बोहनी नहीं होते गड़बड़ा जती। फर्स्ट बोहनी तो भरि दिन हमर गड़बड़ा जाए। देखो तू एकटा बात नहीं समझे छो, तू हमरा खुआबा आ देखियो तोहर बिक्री दना दन होतो। हो तोरा हमके ना खुआइयो, बगैर पैसे के खुआइयो। तो हितैषी बुरा देबो। हितैषी मुंह से होई है, सौदा से नहीं। सौदा से देखो एक के तू खुआबा ना लब हमरा ओ तरफ से। भाई होशियार जन, होशियारी अपने ला रखा, हितैषी तो अपना जगह कई बेरी कहियो चला हमरा जोरे हमरा घरे एक कप चाय पिया देबो, उ हो छै हितैषी कि व्यापार में हितैषी। बहुआ हमर उड़ेर के भाग जाए। हो तो बहु के ला उड़ेर के भाग कैला जाए। के घाटा लग जती तै दुआरे। बहु थोड़ी ना जानते कि हमरा बहु के बाप 1 2 3 के पूरे हिसाब ले छी हमरा घरे। हे एना केना होती हो है? आ एना केना होती, जेना जेना होती तेना केना होई छै। देखा सब दिन तो हम हितैषी बना के रखी छला हा, लेकिन अभी एकटा कुल्फी के लागी तू हितैषी तोड़ रहल छा। हो होशियार चंद्र भाई, हाँ। एगो बात कहा था, दुनिया में सबसे बड़का बेवकूफ हम ही बुझाई छियो। नहीं बेवकूफ नहीं बुझाई के छा। अपना व्यापार से संगी साथ करी है, के हितैती कमाई है। तू कौन कारोबार करी छा? हम कौन कारोबार, किसानी खेती पाती कैली। किसानी खेती पाती करे छो, आ जब खेत में जे जाय छो धान काटे त कथी एक बोझा फ्री में दै छो? झूठ नहीं बोलिया। ना ना ना, तो ओहने हमर व्यापार है, रोजी रोटी है। आ एना जे तू करबो त कह जी लटकले बेटा त गेले बेटा। आ एकटा बात कहिया, हितैषिए रह तो ओहि दिन मेला में तोरा हम बचैने रहिय। हो तो ऊ तोहर तो एगो इंसानियत रहो तो बचा देला, त एहि के ला बदला में तू कह जो बर्फे किया दा, अब कहियो काल करिए बराबला, अब तोरा बचा दे तो अपना बहू से बियाह करा दा। हो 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 मर्द, एते बड़का एते पाप केला चढ़ाबै छै हमरा ऊपर आय, एकटा कुल्फी के लागे तोरा बहू से हम केला जब बियाह करे, ई समाज हमर रह देत गांव में। केते निक विचार हो से है, आय, हाँ। त इहे विचार पर कायम रहा। केना हम बगैर नहीं भेले कुछो बोनी बटा, आ केना तू कहै छो ददी सोचे वाला बात भाई, पढ़ल लिखल बुझाइ छै मुँह कान से। हाँ मुँह कान से तो पढ़ल लिखल छी, लेकिन एगो तो खुआ दा न। दूर मर दे नहीं तर मालूम है, लेकिन तू महा गधा बुझाइ छै। हौ आब हमरा कथी कहै छै, गधो से मतलब गधो के महा गधा। बात बात पर तोरा एते समझा देलु, तू एगो खुआ न दा, एगो खुआ न दा। अच्छा ठीक है, नहीं खोबे त जा। हम जाइ छी, तू जा ना। हम जाबे कर छी, लेकिन हमहूँ जायब। आइ दिन से न तू हमरा बचैहे न हम तोरा बचबो। तोरा आ कहियो हमरा मार झगड़ा होता नहीं, त नहीं, बचबो हमरा तोरा तोरा देखते। घर में कुटमैती करे के है। आ कुटमैती नहीं करे के, बुझले हित बन छला त टोक देले, कहलिए खा लेबो त तोरा बड़ दिक जा, लाग जा, जा। हाँ। ढहले सब नरहेले सार के बुधिए नहीं। अब संगी साथी के बाद ही अब सीधे सौदे पर जाती बजाइए। कहे जी ना घर में मौसरी के रोटी बड़ा कोर वाला धोती सार बात बजिए 3-3 बिता के आ 10 गो रुपया नहीं है जे गरीब दुखी आदमी के कीन के खाए। कहे छी से